वाह भौजी यो हाय ओ झकास लागै छियै यो। भैया के फोन आर आबैया कि नहि? हाँ हाँ आबै छै, आबै छै, एतै ने तब। से की बात छियै? अरे हम कहै रहियै कि अपना आरके दुनू गोरे होली तऽ आबि गेलैया, परसों तऽ होली छियै। आ से एक काम करू ने, परसों तऽ होली तऽ मनेबे करबै ने, आइ खुना थोड़ा सा मस्ती कए लेतियै। किया तंग करै छियै यौ? हमरा काम करै दिअ, सुनलियै ने? हमे होली नहि खेलबै। आइ लाइनो को भेलैया होली नहि खेलबै? आँय, ई जवानीमे होली नहि खेलबै? आय हे, हमर पति एतै ने तब हम ओकरा संग होली खेलबै, यहाँ से किया खेलब? अरे हमे बोलतै ने हमर पति। हमे छोटका देवर ने छी भौजी। हम नहि खेलब छोटका दियर से। किया तऽ हमरा तंग नहि करू, सुनलियै ने? नहि तऽ हम भाग बोल देब भाईजी के यहाँ के। आय होली में सब माफ रहे छै। नहि माफ कोनो नहि छै। हम नहि, हम जाइ छियै अपन काम करै लए। हमरा सुनलियै ने, हमरा घास काटै लए दिअ, हमरा घर में ढेरी काम छै। होली ए देखियौ की कहै छै, सुनै छियै? आँ कहबै की से हमर भाभी के गलती। देखियौ की कहै छै छोड़वा। अरे ओ सब बच्चा तू सब की बच्चा जाने छै गेलै? नहि समझै, अहाँ सब नहि समझै? आँ देखियौ तऽ ई किया हमरा तंग कए रहल छै। चलू ने भाई, अहाँ नहि औगता- जेबै। अहाँ गोसाबै छियै, औगता गेलियै। ना औगतेबै ने तब हम जाइ छियै काम करै लए, हमरा तंग नहि करियै, सुनलियै ने? चलू ने कनिटा मूड बनाय लेबै। हमे मूड नहि बनेबै, हमरा होली नहि खेलबै, हमरा जाय दिअ। आय भाभी यहाँ तऽ बहुत चलू अपना के, चलू घास काटै चलू। एहने कटे छोड़वा लुच्चाइ चललै। गाँव के छोड़ा बहुत लुच्चा होइ छै। होली खेल, होली खेल, होली होली खेलके ज्यादा शौक छै एकरा। ला चलू होली खेलै चलू सब। हे हाली ए चलू, लिअ घास, चलू चलू। बच्चा आरके छै ने जायल दिया। चलू अपना आरके कनि मूड बनेबै। कचिया राखू लियौ, कचिया के राखू। केना करै छियै यौ? ई कचिया लाल खाबू, कचिया मने राखू लियौ। लिअ राखि देलियै। वाह चलू ने, नहि वाह जाओ ए चलो। देखै छियै ने की जेबै ने देखै हे छियै हे ने यौ, रुक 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 रे, तोरा के घास भेलौ? नहीं नहीं बोले कटाउर काटबै। जा तऽ काटिया है कि नहि? भाभी नहीं देता। ई कनिटा आराम करै छियै, गप करै छियै तऽ हे रे। नहीं जाइ छियै तऽ हमरा के कहै ने घर पर। ए एने सुन, एने सुन, एने सुन, एने सुन। जाइ छियै नहि मरबा जाइ छियै यार। सुन हमरा ने। भारी लागि जेतै तब की करबै? हे गेलै ने काल्हि शिकायत करल गेलै अरे ने। बच्चा तू सब कोई अहाँ तऽ नहि हमरा बदनाम जानतै। कए देबै, सुनलियै ने? ए, ओहिनो हमरा कुछो गाँव नहि, घर से कुछो निकाल बदनाम देतै, हमर पतियो निकाल देतै, हमर सासो ससुर हमरा निकाल देतै नहि होली के यौ। चक्कर में। नहि निकालतै। किया ने निकालतै? कहतै की आ। करे रहा वहाँ? आँ? उ छोड़वा के संग में, फलनवा के संग में। होली में सब माफ रहे छै। देवर भौजी जब होली नहीं खेलते, ई सावन महीना कथी रहलै या? हाँ? वाह कथी रहलै सावन महीना, फागुन के महीना? चलो चल अपना के घर कहबै है की केना करै। गेलै ने कहै गेलै ने की कहै। नहि ई सब केना केना आय करै छै? हाय। भौजी बोलू ने। एगो पप्पी जान दियौ। यौ, की करलियै यहाँ यौ? की बाप रे, करलियै? ए, कहि देतै की? सब हमर हाँ, ननद उ सबके सब देखै गेलै। छियै ने, सबटा गेलै किया? गेलै। देखै छै। नहीं देखै छै कोई। ये आप देख रहे थे Pawan Sneha music YouTube channel के तहत न्यू कॉमेडी। आप Pawan Sneha music YouTube channel को सब्सक्राइब जरूर करेंगे, लाइक भी करेंगे और कमेंट भी करेंगे। Thank you दोस्तों, thank you.